हम तऽ कहै छी डॉक्टर लग लऽ चलू। यहाँ बेसी बुझै छी, बेसी हमरा कथी? नहीं बाजू। डॉक्टर लग लऽ जेबै? लऽ जाओ ये सब, उठा उठा लऽ जाओ। नहीं पिटाउ न। दीदी, दीदी गाय। हाँ, कथी भेलौ? आइ गे दीदी, हम मेला देखल आयल छी के घर में बंद होय लागी। गई रुक न, अबै हो जीजा तब जइहे। तो छोड़ दे नहीं तू जीजा, तो हम दोसरे कोई सब जरा चल जाय छु देख। दोसरे कोई जोरा नहीं जाय देबू, बुझली? भरला दसई है के। तो जीजा जत जाय भाव तो सटले रह जाय हो। आब दही ना, बाइक पर ल जे तू संगे बैठा का नीक जका घुमि ले तू मेला। मेले देख लागी त आयल छियै, आ एते देर से अभी भाव रात में जइबै, खाली पूजा क के चलि अइबै कि किनका घुमबै। कहलकै ओ जल्दी एती, रुक न, अते कोनो धरफड़ैले हत। आइ गे दीदी, आ तू नहीं जेबही? हम इएह गाँव में रहै छी, सब दिन मेला देखते रहै छी। अभी तक तऽ 5 दिना लगतै मेला, चलि तो जेतै। यो तू जेते हमरा जरे नै। बौआ, चलि। कतऽ जाइके बात होय? कतऽ गेल छलियै अहाँ? गेल छलै खेत दिशा घुमा। मेला देखबे नहीं ल जाय के मन रहे त कैला हमरा बजबी छा, छोड़ दिता चुप नै। ना, कहै छियै हे, एकरा लऽ जू मेला घुमा के आनि दियौ। अहाँ नहि जेबी से? हमरा नहीं जाय के मन करियो, 5 दिन अभी तक टाइम है, हम चलि जेबै, पूजा करऽ जेबै तऽ देख लेबै। उहे बात अभी तक कहै छी चलऽ तऽ नहि जाइ छी, फेर बाद में नहि कहबै कि साली के घुमा देलकै, हमरा नहि लगेलक घुमाबऽ। अहूँ ना जे हसे हरे छी बाजैत। अरे रेडी छी? हां, बड़ी खान से रेडी छी, आ तू अभी नहीं चल होगा। तऽ हम या जोरा पर हम बाइक निकालै छी। होतै। रुक बहिन, हमरा बहिन के ना ककरो नजर नहीं लगती, जो आ नीक से मेला घुमि ले आ चलि अइहे। होतै, जाइ छियौ। हाँ। माय गै, हम जाइ छी मेला देखै ले। कतऽ रह? मेला देखै ले जाइ छी तऽ कतऽ कोइ कही बात सुन। कथी? एक मिनट। ए, तू कहिया रुकिए, लेट होइ है। लेट होइ है, ओहिना जेबे मेला देखऽ ले रह। मर ई कथी लगबै छी? काजर है, काजर, दसैं के काजर कहिया ले, नवरात्रा काजर लगाई, बुझलही? जो हम नहीं लगेबो काजर तऽ या मारबो हम अखिन ते। काजर लगा के मेला में जेबै तऽ आदमी सब देखते की कहतै? किछो नहीं कहतै। देखी, काजर लगा के नहीं जेबे तऽ दिक्कत है। काजर लगा दै छी तऽ आओर कुदरूप हम देखे में लगै छियै। पढ़ी बा कहीं के दिमाग नहीं है। देखै नहीं छियै दसैं आयल है, अखनी डनिया है सबके आँखि खुलल है। तऽ ओकर आँखि खुलल रहतै ने तऽ हमरा कथी हेतै? डनिया है हमरा कथी कर सकैया? काजर देखतै तऽ ओ डेरतै नहीं, तोरा कुछो करतौ। नहीं लगबै के मुदा बात सोना बुझ न। बेटा, हमर बाबू। कोनो सोना छौरी बेटा। सब देखैत रहै तऽ भागो नहि दैत रहै। ये वो छौरी के मतार होतै कह तऽ देने। केना कहै छी नहि करले तऽ जबरदस्ती कह देगा। की भऽ गेलै? की भऽ देख देख दैया के दैया गे, हमर सोना के टुकड़ा कते निमन लगैया। खाइ छै बुढ़िया के झट झट। केना करे हे गै? देखे में ठीक लगे है। देखी, देखे में ठीक के बात नहीं, 10 दिन बच जेबे ना हाँ। तब जे है से तब हीरो बन के चश्मा लगा के हमर बेटा जते कहते या कहते या। 1 रुपया तऽ जे घर में से निकलबो नहि कर। कत घर में से नहीं निकलै? ले ना। देबो ना। कपड़ो खोल छी लगा देबी सकते काजर, तब तऽ और कोई नहीं नजर लगबे सकते। देखी बेटा, तो हमर हीरा छै, बुझलै? सोना के टुकड़ा। कुछो जब भऽ जेतौ तऽ मतार केना रहतौ? रौ पोछी है नै काजर लगा देलियै, की जाने गेलियै ई भरला दसमी के देखै छियै। बाप रे बा, डनिया ही सबके नजर गुजर, कई गोरा के टोला में पेट खराब भऽ गेलै, हमरा तऽ डर है। कथी भेलो हौ? हे भगवान, गाड़िए बंद भऽ गेलै। कोन खटारा बाइक रखने छा से खाली बिगड़े जाइ हो। अबे बाइक के कोन गलती है? मेला देखे टाइम में यान मुंड बनल में बिगाड़ देलक। अच्छा हम देखै छी, तू उतर। नहीं उतरबो हम। भगवान, उतरा ना। नहीं उतरबो तो ठीक ना होता है। बेकार हम चलि लिया गाड़ी से, हम गोरे गोरे चलि जीती नहीं। तू खोल अपन खिड़की राव पही के कते सुंदर माल है। ओ बाबू, प्रॉब्लम नहीं पता लगी। आय हो टीबा भैया। हाँ। के हो? ये हाँ, हमर साली हीरो मेला देखा वाला आई छी, गाड़ी बिगड़ गेली। तोहर सार है? रे सुन ना। हम नहीं सुनबा हो। रे कतऽ जाइ छले? मेला देखे ला जाइ छले, आब नहीं जेबा। घूम के लगेला केला घुर गेली छरा, मेला देखा जाइ छलिए। ये दीदी, ये जल्दी देखियो ना कनका बहुत दुखाई हुआ। ये दीदी, ये जल्दी देखियो ना। चुप ना तू, बेसी जब बीच में बजले ना, चुपचाप अपन मुंह बंद कइने रह। दीदी टेंशन नहीं ले, पगली के भाभी ठीक कर देती चट्टी। के माय के कुछो भ गेलै तब? मर दुखाई पहिले चलि आयल छी ना। हम तऽ कहै छी डॉक्टर लऽ चलू। यहाँ बेसी बुझै छी, बेसी हमरा कथी? नहीं बाजू। डॉक्टर लग लऽ जेबै? लऽ जाओ ये से, उठा उठा लऽ जाओ। नहीं पिताऊ न ती बहु बताऊ, कोनो काम के नहीं, चुपचाप रहू कहि दै छी हम। डॉक्टर के तू बेसी मानै छे तऽ डॉक्टर लग लऽ जेतै, ले लऽ के कैला अइले हमरा दूरा पर? दीदी एने पिताऊ न, देखियौ न कनिका कथी भऽ गेलै। चुपचाप रह अखन ता। दीदी, ई कथी देहरी पकेने छै? हे, हटाउ ने से। गे माय गे, केना ती बॉय जे होने से हो ये करने है। कथी भेलैया? एकरा कुछो लागल हग कतऽ, एकरा साँझ खिन के बुआइ ला छोड़ि दै छी अहाँ सब, एकरा ती ध्यान नहि दै छियै, ताहि दुआरे एना भेलैया। दर्द करैया? हम देखली एकरा मंदिर दिसन जाइत साँझ में। हाँ, एकरा कैल है देखै छियै, घरल दसै है तऽ घुमैत फिरैत रहै। है अरे सुन, कथी कतऽ यहाँ फसल छी? आँय, बड़ धामी है, दरियाही है अपना। ये काकी केहन बात बजै छियै, बड नीक धामी है, ठीक अहाँ करी बात सब। नहि बुझै छियै, लोकके अपनो मन ठीक भऽ जायत जासूसी कमाई। काकी एकरा बुते आइ तक कुछो नहि भेलैया, अपने कऽ दही आ अपने झाड़ि दही। केहन बात बजै छियै काकी, भरि टोल के लोक के ठीक करी। बात बुझू ना, हम नहि विश्वास करै छियै। बाबूजी, छी, बर्दाश्त नहि होइ। बड़ी दान के दुकान। ठीक भऽ जेतै बौआ। हाउ गुरु दीनानाथ, हाउ साक्षी रहा, हाउ हम गुरु गुरिया देवी के सभा। गुर गुरिया देवी है, गोर लागू। देखियौ न पता है कथी भऽ गेली एकरा। हाय, एकरा कैल हौ कैल? साँझ खिन के हाय लबर लबर करत फिरौ गाँव घर में। देखै छी अखन चारू दरबार खुगल है, सातू दरबार, आ ये रहो घूमत फिरैत। चुपू ना। ले एकरा एजा से लऽ जो, घरे जाइते जाइते में ठीक भऽ जैतौ। लऽ जइयै? हाँ। उठाइयो ना। उठ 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 तऽ। आराम से लऽ चलू। बड़े हक बक दै छियै। तऽ अहाँके कथी बुझाइए? कहिया से देबऽ लगलियै? अहाँके नहि बुझल हबा, जते कोइ जे हमरा दरबार पर अबै है से सब ठीक भऽ के जाइ। ओ भगवान के लीला है। गई दीदी, कथी सब में ई सब लागल है? चल खाइ ले। आय? खाय ला। हाँ। यहाँ के भाई है? हाँ, हमर भाई है। ए, देखै छ कथी समय अगरम बगरम में झूठो के टाइम पास करै है। हमहूँ कहै छी भूख लागल, चल ना, छोड़ ना ई सब। लो बैठू। काकी, हाँ। अहाँ अपन मुंह चुपचाप बंद करू आ चलि जाउ ओहि जसँ। बंदे छी। बुझलियै? कोनो बात होय, हम कुछो कहलियै या नहि कहलियै? जाओ जाओ जाओ। लो बैठू। सीधा तऽ मुंह चढ़ि के जब बजै छी ने हमरा ला, नीक नहि होत कहियो। भऽ गेलै ओते नहि, ओकरा सिखबी बूढ़ पुरान, चल। हाँ चल। तोर तेना कहिए लिया, घर खुले रहि गेल हमर। माय गई, गे माय, सुन ना गई। कथी भेल? गई। की भेल? उ नहीं हो आठी भैया। हाँ। तेकर साइड आयल है कोई। आ सारि आयल है तो ओइला ओते खुशी होतै? तू बात नहीं बुझै छी। ताहू दीदी गाँव पर जइहे तऽ खुश होइ छै। दीदी गाँव पर हम कैला जेबै? कहलियै ओकर साइड से वहाँ बियाह करा देना। गई माय गई, आय रौ, अखन तऽ एलै है, अखन तऽ तोरा बियाह करा दिया? तो बात करना बियाह के, अपना लग कोन चीज के कमी है? धन संपत्ति तो पूरा हेबे है। अखनी शांत रह, लगन होबा दही तकरा बाद। आ ओकर सर के कथी तोरा तेल है? तोरा बियाह करब हमरा हीरा के जतऽ बियाह होतै ततऽ बहुते दहेज लेबी। दहेज के मार गोली, दहेज के ले है अब आइ काल्हि के जमाना में। लड़की पसीन है? लड़की वहाँ पूरा पसीन हो। अच्छा ठीक है, शांत रह, टाइम मिला के कखनो चलि। कहिया टाइम मिलता तोरा? तोरा टाइम नहीं मिले वाला हो, अभी चल तू बात कर। रे बौआ, तो जे भी जरे जरे ना तऽ लड़की देख लेतै लड़का के तऽ मन में दुख भऽ जेतै। देखलकै गा हमरवा। पसंद कलकै वा? देखल के बात नहीं केने छी अभी, तू चल ना बात ठीक है। विचार चल। कर ना, चल। ठीक है, चल तऽ। चल ना। या ठीक या कनिया। हाँ काकी, कथी कहै छी? कहले कतऽ गेलै यहाँ ठीक? हमर बहिन आ गेल मेला देखबऽ लए ओकरा। ए, मेला देखबऽ गेल है? हाँ, कथी भेलै? कहलियै कोन? कथी रे, तोहर बहिन आयल है ना? हाँ। हमरा बेटा के बड़ पसीन है आ ओकरो पसीन करी, आ बियाह दान वाला बात चला देता, दसैँ बीततै आ तुरंते अगहन में मारि दितियै दाव। हाँ। भोज खिया दितियै। अहाँ बेटा सही काकी? जात हमरा बेटा में कथी खराबी है? आँय, देखो ने कनिका छोट है, धन दौलत खेत पथार सब चीज है। हाँ। से बात हम नहीं कहब, आबे दै छै हमरा बहिन के, पूछब देखते तब तकर बाद हम कहब कुछ। बहिन से कैला पूछबा? या भैया ठीक है विचार होता, तोहर विचार होता तो माय बाप के कॉन्फिडेंस कऽ लेबा ना। से नहीं, आजकल के जमाना में लड़का लड़की के पसंद से हुई शादी। पसीने है से बात बुझियो, फिक्स है कन्या, फिक्स है। आ वही यहाँ जे है से सहनशील आ अथी सज्जन कन्या भेट जायत हमरा तऽ बुझ धन सब। चल बेटा चल, अखनी नहीं है अठी भैया हे या इतना करके देखाइयो देब हमरा ई कथा बड़ मन खुशी लगैया। माय गेट बेटा के बनकुरबा छौरा है क्या, केना कही हमरा बहिन दिया बोल पसंद है।